देखियौ हैया हटा दे बाबा भाई बाँस। देखियौ प्योर कोबरा जे कहै छै। ई साँप लेल भीड़ छै लोकक, साँप लेल अकच्छ भेल ई सब। तऽ देखी देखी ना नीकसँ नानी गामसँ एलहुँ। देखी देखी कनी गोर लागल के सब डर सब। जमीन में फूक देते तो मर जेतै। हम लग में नहीं जाओ, कौन ठीक फूके दिया है। पता छोड़ब जंगल में। चलू ना चलू ना, आओ ना आओ ना, हम बाबू। देखियो पूरा फोकस केने छै एकदम, पूरा पूरा फोकस केने एठाम छै। आ जोध खराम जे कहै छियै ओ इएह खराम छै। नहि कहै छै साँप के पाछू में खराम होइ छै, ई खराम के निशान छै, लेकिन ई एकर पहचान होइ छै, खराम के निशान नहि। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन फोन एलै हमर खेत में अहाँके छै बड़का गहुमन साँप, तऽ हम रेस्क्यू केनाइ यानी पकड़नाइ छोड़ि चुकल छियै। तैयो ओतऽ कोइ हेथिन तऽ हुनका बता देबनि जे एना एना करू, हम करबै किछु नहि, हम खाली वीडियो शूट करब। वीडियो देखियौ मजेदार छै। हमरा सबके फोन एलै अखन एकटा गहुमन साँप लेल जा रहल छी। आ एहि गली में, एहिमे घुसाउ, एहिमे घुसाउ। बड़का गहुमन छै, फोन एलै अखन। कहाँ छै यौ? कहाँ? हैया रे भाई, ओतै छौ। कहाँ? गहूम के खेत में गहुमन छै। खेत में अहाँके गहुमन छै। निकालू ने, देखबै ने कतेटा छै। एहि साइज के अंदाजा लागि जायत ने। हँ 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 ठीक छै, ओतबा टामे बुझि जेबै भाई। हैया केचुआ उतारलकै या तखन तऽ एकदम फ्रेश हेतै ई। हैया भाई निकाल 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 केचुआ निकाल ने। हँ डंटा घुसाबऽ दे। आब निकाल ने, हमर जोगाड़ से निकालि रहल है केचुआ। छौ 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 हैं छौ छौ गुज गुज केलको है। हैया छौ हैया छौ हैया छौ। निकाल के जोगाड़ कोन देखै छी अंदर में देखाई है कि नहीं देखाई है? हैं अंदर में बड़का सांप, बड़का गहुमन है, बड़का गहुमन छै। हाँ हाँ बड़का गहुमन छै। ठीक से की आबै छियो, अंदाजा पूरा छै। हाँ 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 ओते ओते, हाँ ओते ओही में छै बड़का गहुमन छै। एही में सावित्री बाई फूले सदन वर्ग कक्ष, एही में छै बड़का गहुमन। खोलो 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 पहिले। नहीं नहीं सचेत भऽ कऽ। हाँ छेदा नहीं हेतै आर पार। ओ ट्रंक लग छौ, ओ ट्रंक लग छौ, ट्रंक लग छौ। ट्रंक के सामने छै छेद। नहीं नहीं ट्रंक के सामने, ट्रंक के सामने। रुक जाओ आराम से, कोनो ओकटा के नहीं छै। आराम से आराम आराम से निकाल, आराम से। भूर नहीं हेतै, हम बुझै छी देवाल कारबा भूर नहीं हेतै, नहीं हेतै भूर, हम कहै छियौ ने। नहीं आर पार भूर नहीं छौ भाई। हाँ एतै छौ, वही सामने छौ सांप। नहीं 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 ओ सांप एहिमे छै, सामने छै एतै। हैया खिड़की के बगल में देखिए, हैया खिड़की लग रही है, एही एही बीच में छौ, एतबा दूर में हैया एही एही बीच में। मिशन पर ध्यान दही, मिशन पर चढ़ है देवाल पर, चढ़ ना देवाल पर। हमसब अहाँके चुपचाप जा रहल छी। देखियौ देवाल कते पातर छै, ताहि दुआरे शांतिपूर्ण तरीकासँ 2 दिनसँ देखै छथिन भागि जाइ छै। रुकि जाउ, देखऽ दिअ हमरा। प्योर अहाँके कोबरा, एब्सोल्यूट जे कहै छै, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, गहुमन अपन सबके रीजनल लैंग्वेज एकरा कहल जाइ छै। एगो डब्बा डब्बा देखियौ नहीं हैया। हो। जल्दी लो कान जल्दी। जबरदस्त छै। देखियौ हैया, धिया पुता देखियौ ने कते मोन लगै छै साँप देखैमे। देखियौ अहाँके एकर छत्र जे खराम जे कहै छियै, खराम जे कहै छियै ओ इएह खराम छै। नहि कहै छै साँप के पाछू में खराम होइ छै, ई खराम के निशान छै, लेकिन ई एकर पहचान होइ छै, खराम के निशान नहि। कते आदमी एकरा आँखि बुझै छथिन जे पाछू में आँखि छै, ओहि आँखि नहि होइ छै, आगुए में आँखि रहै छै, ई पाछू में बस ओकर चिन्ह छै। नहि भगतै कतौ, ई भऽ गेलै। आब एकर निकलै के टाइम आबि गेल छै। देखियौ हैया हटा दे बाबा भाई बाँस। देखियौ प्योर कोबरा जे कहै छै, आ गहूम में गहुमन, जे गहूम में गहुमन कहै छियै। अंदर चलि जेतौ, तू आगू से हटि ना खाली। देखियौ की एकर अथी छै सेन, लोकक भीड़ पूरा गहुम शुद्ध। शांत भऽ जेतै, शांत। देखियौ हैया सुच्चा गहुमन जे कहै छै, हे छै लोकक भीड़। आराम से जा दे ने, तू चाहिए तो जा दे ने, ठोके दे रही तू ससर तो जा दे, जा दे। नांगे नांगे नांगे, पाछू पाछू। हाँ बस आराम से ठोक, चल जेतो। और पीछा और नांगे पर ठोक, ठोके रही। हाँ बाल्टी उठो, बाल्टी ठाड़ कर, बाल्टी ठाड़ कर, ठाड़ कर, ठाड़ कर ना बाल्टी, बाल्टी ठाड़ कर। आब हम अहाँके रेस्क्यू केनाइ छोड़ि देने छियै, पकड़नाइ, ताहि दुआरे नहि तऽ पहिले वाला बात एकदम पकड़ि लैतियै, लेकिन आब हम ई काज नहि करै छी, ई चीज हम छोड़ि देने छियै, ताहि दुआरे भऽ गेलै। डिब्बा ठाड़ करू आब आरामसँ भाय। हम ई चीज बंद कऽ देने छियै आब, नहि तऽ हम कऽ दैतियै, लेकिन हम ई चीज आब छोड़ि देने छी, ई चीज आब हम छोड़ि देने छियै। बस बस बस, ढक्कन बंद कऽ दियौ। डिब्बामे अहाँके साँप पकड़ा गेलै, जे पकड़ला है उनको फेस नहि देखायब। आ हम तऽ आब ई काज छोड़ि देने छी, तऽ कोनो बाते नहि। एहिके अन्दरमे अजोध गहुमन रे का छलैया। आब अहाँ सब फ्री छी, अहाँ सबके जान बचल रहत, आब सब फ्री छी अहाँ सब। भऽ गेल ये, मन हल्लुक भेल अहाँके? माथा रहै पागल भेल से ई बार आराम लऽ के एलियै साँप पकड़ै लए। आँख लेबे नहि भेलै तऽ हम तऽ चोटल। ई साँप लेल भीड़ छै लोकक, साँप लेल अकच्छ भेल ई सब। आ खेत हमर अपन खेतमे साँप, अपने गहूँम अपने नुकसान केलहुँ हँ ने यौ। चलू धियापुता सबके साँप लए भीड़ लगेने, धियापुता सब ओतहि छोड़ब जंगलमे। चलू ने, चलू ने, आउ ने, आउ ने, हम बाबू आउ ने, आउ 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 आउ। नहि ये योजना कोनो विधायक सांसद नेता रहै सब एलै देखै लए एकरा, से सोचियौ। आ सलीम के कारनामा देखियौ, डिब्बामे बंद केने। ए सलीम नाम छै तऽ नजीर नाम रहै। खोलू दे, कह देते, दियौ ने, दियौ ने कनि आरामसँ खोलू भाय, आरामसँ। बस चलो, उल्टा दे, उल्टा उल्टा, बाल्टी दे, बाल्टी बाल्टी उल्टो। हाँ हाँ कहलको। हाँ बस एक बार छत्र काटे है, सीधा नहीं छुट्टी कर दी रोज नहीं कनी भर फील्ड में। हाँ हाँ हाँ, ले ले ले, उठाई ना एक बेर, भागि गेल तऽ मुँह सुखा ले। हाँ दाबी ना एक बेर ना, यहीं ला आनलहुँ है। दे भी दे पर, दे पर, मौका बता सके दे, दे पर, दे दे पर, भाग दे पर, फेंक दे पर, सबके बचा सके। जा दे, जा दे, चलि गेलै, चलि गेलै। हर हर महादेव। ई महादेव के असली छथि। देखियौ एब्सोल्यूट शुद्ध। अब नया जगह देखल गया है, बुझलिए? हाँ, नया मकान भेटलै किराया पर एकरा। एकरा नया जगह भेटलै है, घुरिया। अरे एगो ठोकि दे ने, एगो ठोकी ने, ससरा के भगतू नहीं ने, आवाज ठोकी ने, ठोकी ने, आवाज दै छै जो केना फसियाइ छै। अच्छा छत्र काटिए कऽ जा रहल छै। एकरा एतऽ दऽ देलियै, उम्हर जेतै तकर बाद। नहि नहि, चलि जेतै, छत्र काटिए कऽ जाइ छै, एहिमे बड़ जंगल छै। नहि, छत्र पूरा नॉर्मल। हँ हँसै छै ई लोक सबके देख कऽ। क्यों कहै छै मनी उगलै छै भाई, एक बेर उगेल देने रे भाई। हँ आब तऽ पाइ वाला भऽ जायब, उगल रे। दूटा उगेल दे रे भाई। तऽ देखी देखी ना, नीक से नानी गाम से एलहुँ। देखी देखी, और लोग के बजाही ना, और लोग सब सब काटि थुथुन। कहाँ छै रे सब? टकला कर उघाड़ी तऽ भागि गेलै। देखियौ हैया देखे नहि छियै तरकारी काटबै तऽ केना गोर लगल के सब डर सब ना गे। हे एहन काज नहि करब दूध चूड़ा के चक्कर में। हाँ एहन काज करबो नहि करब जे ओकरा दूध चूड़ा देबै जाय लए। फेयर एंड लवली लगेने छै तैं उज्जर छै, नहि तऽ कारी, तैं दुआरे कारी रहिते। बड़ अहाँके खेत ओगरवाही केलक। हाँ हाँ दुर्गा स्थान धीरे जहन पूरा नरम भऽ जेतै तकर बाद आगू बढ़। हाँ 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 पूरा देखियौ, अखनो ई अपना आपके बचाव लए जे हमरा कोइ तंग नहि करे, बचा देलहुँ। ताहि दुआरे एकर छत्र देखियौ। बाकी लोक सब तऽ मारिए दै छै, लेकिन हम पहिले हम बहुत रेस्क्यू करै छलहुँ हेँ, आब ई काज हम छोड़ि चुकल छी। ताहि दुआरे देखियौ होइए ई अपना आपके प्रोटेक्ट कऽ रहल छै जे एकरा कोइ अथी नहि करे, आ हमसब हटबै कि चलि जेतै। देखियौ फुफियाइ छै, अगर हल्का मूवमेंट कऽ दै छियै एहिठाम, देखियौ फेर फुफिया। देखियौ कनि वीडियो बनेतै ताहि दुआरे एना करै छथिन। हँ, वीडियो बनेथिन ताहि दुआरे एना करै छथिन, से कहि कहि कऽ अथी करै हइ। गजब। पहले जे पुरनका लोग सब गप मारू भाई, पता छौ? एकदम तमसायल छै, पूरा अटैकिंग मोड में छै। जहर केहन भरल छै भाई, से देखियौ। नहि नहि, पके केहन साँप केहन छै, पैघगर है कि नहि कि छोटगर है, से देखबै ने। देखाइए, देखायल कि नहि से कहू। छै जोरगर। बाप रे बा, एकरा जे जे कोइ कोइ देखे छू के बिक देतै लागि तऽ गेलनि। बचते रहे ने। आदमी फूकि देतै तऽ मरि जेतै। अनलॉक में नहीं जाओ, कौन ठीक फूके दिया है। एहन छै। छै, अजोध छै। बाप, ताहि दुआरे उतरि कऽ दर्शन करै लए एलहुँ हन। गोर लागि लिअ महादेव, हमसब तऽ लगलियन है पहिले। हँ, नाथ महाराज है, गोर लगै छी। एहिपर अटकल है। भैया, देखियौ भैया, साँप के एक बेर और लास्ट मोमेंट देखियौ, केना ई फोकस केने छै। देखियौ, पूरा फोकस केने छै, एकदम पूरा पूरा फोकस केने। एहिठाम अटैकिंग मोड में छै पूरा, एकदम अजोध गहुमन जे कहै छियै से छै। देखियौ भैया, जुएल जे कहै छै अजोध। देखियौ भैया, आब हौआ चलि गेलै। हौआ देखियौ, आब बिला गेल, आब चलि गेलै अन्दर, चलि गेलै अन्दर, जाय दियौ। आब एहि जंगलमे कोइ जा नहि सकैया। गेलै, सब भीड़ लगेने रहै छै। आ जेना बुझलै कोनो विधायक सांसद एलै, तेना साँप देखै लए लोक सब आबि गेलै। खाली जो अंदर में देखने आके जो। ए, सुनू ने, इम्हर अहाँके एकटा बात बताबै छी। देखियौ का बदमाशी। बुझि गेलै बदमाशी। लाल 50 रुपया टकला कतऽ गेलै रो? ओ तोरी के, चल चल, आब जाइ, भागे जाइ, जाओ जल्दी। वीडियो तऽ अहाँ सब पूरा देखलियै। हम बस एकटा बात बतबऽ चाहब जे हम पहिले ई करै छलहुँ हेँ रेस्क्यू, आब नहि करै छी। लेकिन अगर अहाँ साँपके बचा सकै छी तऽ बचा दियौ, मारियौ नहि, किएकि इहो जरूरी छै। आओर दोसर चीज जे एकरा हल्कामे नहि लेबै, खेलवाड़ नहि करब, किएकि भऽ सकैए कनिक सन अहाँके चूक अहाँके जान लऽ लिअ। किएकि हमरा एकरा बारेमे नॉलेज अइ, पढ़ने छियै बहुत बेसी, तऽ बुझल अइ, तैँ हम अहाँके इन्फॉर्मेशन साझा कऽ रहल छी।